और एक आदमी एकटा लाइक जरूर करब। कथी करू, कुछ समझ में नहीं अभी हम। टेंशन से माथा दुखाई हब। उठिया दोस्त। हाँ एनर्जी दोस्त। दोस्त एते भोरे भोरे कतऽ गेल छलियै अहाँ? बड़ी टेंशन में बुझा रहल छी। यो दोस्त की कहू, यो गेल छलियै हॉस्पिटल के, भरि राति तऽ हॉस्पिटले में छियै हम। केला दोस्त हॉस्पिटल गेल छलियै? बिजली भाभी के मोन तोन खराब हो गेलै की? नहीं यो, ओकरा कुछो नहीं भेलै बुझलियै। ई फुलझड़ी न हबा तेकरे राति में बहुते तबियत रही खराब भऽ गेल, ओकरे लऽ के गेल छलियै हॉस्पिटल। फुलझड़ी के हॉस्पिटल लऽ गेली, यो भेलै ककरा कथी से अचानक? यो दोस्त राति में अचानक गिर पड़लै। हाँ। बुझलियै, आ दाँती पर दाँती लगे, सही चोटी ओकरा दाँती लगलै, छोड़बियै नहीं तो छुटबे नहीं करे बुझलियै। तो ओहि दुआरे हॉस्पिटल लऽ के गेली ओकरा। तऽ केना एकर अवस्था अभी दोस्त? ए, केना है, ओ आईसी में भरना भेलै, कथी अथी सब लागल है, कथी कहैत रहे ओकरा, ऑक्सीजन सब लागल है। दोस्त ओकर हालत ओहन है, कहै छै ऑक्सीजन लागल है, तऽ डॉक्टर कथी कहलक? यो दोस्त डॉक्टर कहा कुछो कहलकी है, आ ओकर माइयो सब आयल की फुलझड़ी के हॉस्पिटले में है। यो दोस्त फुलझड़ी के पहिने तऽ सब कुछो होइ छल ग, ई कमजोरी के कारण से ना एकरा भऽ रहल है। यो दोस्त कमजोरी कथी होते, टेंशन से ओकरा ओना होए। राति में तो दुनू प्राणी खैबो नहीं केलिए, बिजली के खोजऽ गेलिए की तै पर ओकरा ओना भऽ गेलै। आज दोस्त एते टेंशन नहीं करो बुझलियै, सब ठीक भऽ जेतै बुझलियै, नहीं कुछ होते एकरा की, अहाँ तऽ हपलेस नहीं हो। ई हपलेस केना नहीं होए, घर वाली है यो दोस्त, कुछो भऽ जेतै तऽ केना रहबै हम आइ? हे एना करू, पहिने अहाँ घरे जाउ बुझलियै, बिजलियो भाभी केना होत नहीं होत, ओ अकेले छोड़ि कऽ ककरो गेल छियै ने? हाँ तऽ लू दोस्त जाइ छी की? हेतै दोस्त, चल टेंशन नहीं करब दोस्त। नहीं करबै। ई तो सफे नहि होइ छै, एहिमे गन्दा बहुते लागि गेल छै। ऐसे सफा होतै साबुन से। हमरा कंठमे आगि बरै छै, एते देहमे कते गरम छै, बुझाइ छै रौदा बेसी लागि गेलै, से गरम छै। हमरा आइ चलै है कैले ने, घुरमी लागे हमरा। हेलो, प्रणाम बाबूजी। कहलिए फ्रूटी से कनिका बात करै थी। देखियौ बाबूजी, हम कहाँ झगड़ा कैलियै, हमरा तऽ हाँ जे जे कहिए से तऽ मानिते छी हम, जब भी जेना कहिए तेना बुझू तऽ एको गो ओकर कहल हम कटी छियै। जे भेली से भेली, आबे दियौ ने ओकरा, हमरे से गलती भेली, माफी मांगै छी हम, पुरनका बात सब बिसरि जाउ। छोड़ू छोड़ू दोसर काम छोड़ू, पहिले ओकरा बात कराबू हमरा। अच्छा ठीक है, हम कनिका देरमे फोन करै छी। बाते ने बुझै छी फ्रूटी, हम ओकरा कथी सोचि ले रहली, आ ई कथी सोचिके घर छोड़िके भागि गेल बहरा। हम सोचली पोठियाके नौकर बनाके लबै, ओकरा अपना इशारा पर नचबै, ओकरा से बदला लेबै, तले ई घरे छोड़िके भागि गेल। मालो जाल के देखे पड़तै, खलके कि भूखले है। बाबू बाबू कतऽ चलि गेलै? ने नीचामे है ने ऊपरमे है, खेनहु नहि है चलि जाइ कि धान कमाइ लए नहि चलि गेलै? बुढ़बा के जाही के छलै तऽ हमरा कहि देतै ने, बौआ हम खेत जाइ छियौ, आ बिन पुछले चलि गेलै, हम कतऽ एकरा खोजबै? आब कोन खेत लग गेल है नहि गेल है? हमर बाबू है ने बूढ़ भऽ गेलै, सठिया गेल है। बिजली बिजली बिजली, ए कथी भेल बिजली? ओ बाबू बाबू, एकरा तऽ बड जोर बोखार है, देह हाथ कते गरम देखी तऽ। बिजली ओए ओए सुन, आइ खोलू ना। ए बिजली कथी होय अब? ओए ओए हमरा हमरा टेंशन लगले। हाँ हम तो अपने गिर पड़ू। तऽ गिरबै नहि तऽ बोखार लागल है अहाँके। उठू तऽ पहिने, ए, उठू ना। ए भगवान, हो तू हमरा साथ एते बड़का खेल केला खेरी चा कह तऽ। एक तऽ फुलझड़ी हॉस्पिटल में भरना भेल आईसी में आय, आ एक तऽ बिजली के बोखार लागल आय, सब दुख हमरे दै छा तू बिजली। ओए बजबो नहीं करी, उठू तऽ पहिने, उठू तऽ, चलो चिकन से चढ़ू। अयो सुतू तऽ चिकन से। बिजली ओए अहाँ तऽ ही सुतल रहू, कतहु नहीं जायब, हम दवाई लेने अबै छी अहाँ लागी। होता है से कतहु नहीं जायब, हम तुरंते चलि आयब, रुक। हमरा मोबाइल में अहाँके के कहलक फोन करे के लागी? कैला करलिए? फ्रूटी कैला पिताइ छी अहाँ? बात सुनू ना हमर, अहाँ से जरूरी बात करे के हबो हमरा। तऽ अहाँ से हम बाते नहीं करब। जब हमर अहाँ बाते नहीं मानबे तऽ अहाँ से गप कऽ के हमरा कोन फायदा है? जरूरी काम रहो आ कुछो रहो, हमरा नहीं मतलब। यौ अहाँके तऽ सब बात हम मानिते छी, जे जे अहाँ कहै छी से से करै छी। यहाँ तऽ भनसा बना दै छी पोठिया से, तऽ बदला लेबे ला ओकरा हम एना जाल फेंकले छी ने। कहू तऽ अहाँके एते दशा केलक, हमरा सार पीछा लागल हब, हमरा दुश्मन के अपना घर में रखले हब, छोड़ि देबी ओकरा? अहाँ बात बुझू, हम छी दोसरे जाल रचले। अहाँ आउ अइया आ देखू पोठिया के केहन बदला लेबै, ओहि सार के नौकर बना के पिंजरा में रखबी हम। ए से बात है तो मोचरुआ नहीं तन हमरा जे अहाँ घरे जे कहने रहितियै तऽ हम पिता के तऽ नहीं अतियै घर से। अहाँके पहिले से ना कहैत रही हम कि जाल छिरत ले, जाल छिरत ले, तऽ अहाँ बाते न बुझैत रहलियै हमर। कथी कहू, अभी तक खानो न छी खैले, हम भूखो लागल हब। गे माय गे, अभी तक भूखले छियै? चलि आउ ने जल्दी। आई बौकी कतऽ है? ई बौकी नहीं खाना उना बनबे है? ये बौकी के बारे में कथी कहू, कहीं ओकरा देखबे न करै छी, पूरा गाँव खोजि लेलियै। हाँ घरो गेलियै सबके खोजे, कहीं न मिलल हमरा। हमरा बुझाय कथी पीत तामस में कहीं घर छोड़ि के न तऽ बहरा चलि गेली ओहो। हे बढ़िया भेलै, हम तऽ भगवान के गोर लगै छियै कहिया ई बौकी घर से निकलि जाय, लेकिन भने भागि गेलै। अहाँ एहिके लागी टेंशन के लए लै छियै? उहे बात कहै छी, जते जल्दी होइए ओते जल्दी आउ ने अहाँ जल्दी। अच्छा होतै, कथी कहै छी? ताले जाउ खिचड़ी बना कऽ खा लेब, ओते खाने भूखले नहीं रहू, हम आबै छी, अहाँ टेंशन नहीं लू। अच्छा ठीक है, लू होतै। अंगनामे कहाँ कोइ छै? बुझाइ छै बंठा छौड़ा भागि गेलै, हम भागि जेबै। उ बंठा लगै छै केहन भेंटा जकाँ। सार केहन केहन आदमी सब भऽ जाइ है हैं? 400-500 रुपया देती तऽ घटि जते आदमी के। देख तऽ अते हम मांगलियै पैसा, लेकिन कोई नहीं देलक। एहन दिन समय चलि एलै से आदमी के आदमी नहीं चीनी आय। आइ तऽ हमरा ही मुसीबत पड़ल तऽ कोई नहीं हमरा दे, आ काल्हि के दिन में ओकरा आरके मुसीबत पड़तै तऽ हम देबै? हमहूँ नहीं देबै ने। आदमी सब आजकल की भऽ गेल है दुनिया में, सब चीज घूस पर बिका है। नौकरी करो ओहोमे घूस दियौ, साला टेंशन धऽ के धऽ देने। दोस्त दोस्त एनी कतऽ बौआइ छियै? यो दोस्त की कहू, एगो तऽ आफत में पड़ले छलियै, लेकिन घरे गेली तऽ और टेंशन भऽ गेल हमरा। केला कथी भेल ग दोस्त यौ से? यो दोस्त की कहू, घरे जे गेलियै ने तऽ बिजली के अचानक देखलियै खसल, आ जाड़ बोखार छलियै तऽ ओकरा उठा पुठा के बैठा देलियै हम। यो दोस्त की कहू, 500-1000 रुपया कते कोइ से मंगलियै ने तऽ कोइ नहीं देलक। अहाँ लग हब तऽ दू न। यो दोस्त अहाँ केहन टाइममे मांगि लेलियै ने से बाते छोड़ि दियौ। अभी जस्ट 25,000 रुपया नौकरी के लागी घूस दऽ के आबि रहल छी। दोस्त हे, कसम कहै छी, हमरा लग अभी 500 रुपया नहि हबे जेबीमे। तऽ दोस्त केना होतै से कहू तऽ? अहाँ केकरो से पैसा मंगा दू ने, हमरा लग होतै नहि तऽ हम ओकरा दऽ देबै। यौ दोस्त, कोनो हम कमाइ छी से लोग हमरा कर्जा चाहे पैसा देतै? ओ तऽ हमर बाबू कतऽ ने कतऽसँ पैसा माँगिके देलकै ढोआ 25,000 रुपया। एना करू ने दोस्त, ककरो दोसर गोरा लग देखियौ ने, हमरा लग नहि है अभी। अच्छा ठीक है दोस्त, आब अहाँ लग नहि हब तऽ हम कथी कहू, देखै छियै मंगबै केकरो से देबे करतै। देखियौ ने दोस्त, कोइ दैए देतै कि नहि देतै से, एते बड़का गाँवमे से वाला बात है कि होतै दोस्त? चलू। हेतै हेतै, जाउ। जाइ छियै हालसिन चौक पर, गाड़ी पकड़ि कऽ जाय पड़तै, भूखले है अभी तक। शर्त यो बम बम, कोन शर्त है पहिने उ तऽ कहू। ओ शर्त ई है कि अहाँके हमरा घरमे नौकर बनिके रहे पड़त, तब हम अहाँके ढौआ देब। हम अहाँ से पैसा लेब तऽ हम अहाँके पैसा दऽ देब ने, तऽ ई नौकर बनऽ के कोन बात है अहाँके घरमे यौ? यौ, हम अहाँ से नहीं लेब पैसा रिटर्न। जे पैसा अब हम दै छी ने अहाँके, हाँ। ओ हमरा रिटर्न में न चाही। कैला? बदला में उहे बात कहि रहल छी ने। हाँ। बदला में अहाँके नौकरी करे पड़त हमरा घरे। बिजली के लागी हमरा ई शरीरो बेचऽ पड़तै ने, तऽ हम बेचऽ लागी तैयार छी। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात, बम बम के घरे नौकरिए करऽ पड़तै ने, करबै। ओहिसे तऽ बिजलियो के ठीक भऽ जेतै ने, हमर जते समस्या है ओहो ठीक भऽ जेतै ने। जाइ छी ओकरे लग। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, आ माई बाप के झाड़ू मारो, बहू के करो सेवा। से करम में लिखल है से तऽ काठी पड़ती हो, की करू, कहियो दै छी सेहो ठीके। रोटी अतै, थाकल रहतै, घर द्वार देखते लागल तऽ बजबो करते, तेला साफ सफाई करके रखी छी। मेरे महबूब आया है अरूप। ए, क्या बा, क्या बा? ए, रुको, ये क्या छै रे बाहर शहर में अबै छै ना? एना कैला करी छै? चीनी नहि छै, पोठिया छियै। पठिया छै तऽ पान सरकार छै, महान छै तू, कोन ये बाहर छै? यौ बम बम यौ, हम चलि एली तऽ की भऽ गेल से कहू तऽ? यौ, हम काम से आयल छी, हमर बात तऽ बुझू पहिने। कोन काम पड़ि गेल अहाँके जे हमरा अंगना में चलि एलियै आँय? की कहू बम बम, अभी हमरा पैसा के बड मजबूरी हब, पैसा लिअ लागी एलियै। अहाँ लग हब तऽ दू न। पैसा ओहने दे दू अहाँके? अहाँके कथी रहि कहले हम कि अहाँके पैसा देब तऽ हमरा घरमे नौकरी नौकर बनिके रहे पड़त? ओ बात मंजूर हब तब देब अहाँके पैसा। यौ बम बम, हमरा मंजूर है तब ने एलियै, ओना हम कैला एती से कहू तऽ? ठीक है, मंजूर हब ने? हाँ। घरे उरे सब तर पूछ लेली ना, फेर कोनो लेकिन तऽ ना ना? कोनो लेकिन नहि होय, तऽ हम सब कुछ पूछ पूछ के आयल छी, बुझलियै? आ कहलियै दू न कनि मनि पैसा तऽ। पैसा ओहने केना दे दू? कई बेरी कहू अहाँके, पहिले चलू देमान जी लग, कागज बनतै कि अहाँ हमरा घरके नौकर भेली, ताहिके बाद हम अहाँके पैसा देब। देवाने जी लग चलू पहिले। ए, देवान जी लग जाय पड़तै ने, तऽ अभी पैसा भऽ जेतै ने अहाँके, तऽ चलू। ओहि ला न टेंशन लू अहाँ, जब भी अहाँ कागज पर साइन करबै तभिए पैसा दऽ देब हम अहाँके। दऽ देबै ने? हाँ। तऽ ठीक है, तऽ चलू ने जल्दी। एके मिनट। ए, कथी करब जाइ छी ओनी? घर में से लै छी, कनि पैसा लेबे पड़तै, कागज पत्र न ले पड़तै, नागरिकता ले लै छी अहाँ? और सब कुछ लऽ के आयल छी हम ने? लऽ लै छी। तऽ जल्दी आउ, लेट नहि करू। के की करी, अभी हमरा मजबूरी है ने, मजबूरी के फायदा उठेते ने। नहीं कोनो बात, हमरा से कामे धंधा करेते ने, कऽ लेबै यौ। तो, ए, चल लिए। चलू। सब कुछ लऽ लेली ने? लऽ लेली सब। होते, चलू। चलू। कहीं मार के पागल ले गए। कहीं मार के पकड़ दूर। कहीं दीदी गई, चला मारे छी हमरा दीदी। तो हम तो हमर बैग चोरे भी, बैग, हमर बैग छै, हमर बैग। गई पागल भी, तोर बैग ले। हमर बैग छै। चल ला। ठुस दबो, ठुस मारे। ई हमर बैग हम नहीं रखाबै छियै। हम पुलिस के फोन करके बोला आ जेल में लऽ के जो, हमर बैग छै। ला बैग। हट। ले बैग ले लेना, बैग ले लेना। जो जाओ चलो चलो। मन पगल भी सब बला पड़ गेल। हम का कुछ कर जो नहि सुनै छी। ऐठल बनै छै ऐठल, मारि कऽ तऽ हम सनकुट उठा दू। ई पगल भी कतऽ से चलि आयल छलै रास्ता पर गई, लोठी लऽ कऽ फोड़ि देलक। एकरा जने बेसी मुँह लगैतियै तऽ कपार आर फोड़ि दैत। बाउ बाउ, बैगो छीन लेलक। पगल भी हमर कपार खाय नीको छल तऽ कपार खाइ छल, आ पागलो बना देलियै तऽ हमरे कपार खाय, हमर पीछा नहि छोड़े। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल, तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।